हमरा बियाह शादी करा देला ई मर्दानवी मौगी मोछ वाली से तू हमरा बियाह करा देला गर्दन में ढोल तू हमरा बांध देला हैं देख हम बुझै छलियै जे ओकरा मोछ होइ छै तऽ देखेला क्या गेल के गेल छलै ई माछ भात भरि पेट केला भरि थरिया तरुआ भगरुआ खेलहा आ ई मर्दनवी मौगी से हमरा बियाह के देला मोछ वाली से गे हमरा एकटा चीज बता तोरे जे लड़की लड़की वाला एतो देखै लए हाँ। तऽ तू एही भेष में रहबी कि कनि पहिर ओढ़ि लेबही कनि दाढ़ी ताढ़ी बना लेबही सब कऽ लेबही हाँ। बनि ठानि कऽ रहबी तखन ने लोक तैयो मोछ पता चलतै कि ना चलतै मोछा छिला लेबै नहीं तऽ? पता हाँ? नहि बौआ देखलियै तऽ हमरा तऽ जे देखलियै ने अखन तक कारी बुझाइ छौ आ जहिया देखै लए गेल छलियै गोर धक धक छलैया कैला नहि नहि देखलियै। सबटा मेकअप के कमाल होतै ब्यूटी पार्लर के कमाल हमर जे बस चलते ने तऽ सबटा ब्यूटी पार्लर के बंद कऽ दितियै ताकि कते करकिया छोड़ी जते छलै ने ओकरा एकोटा बियाह शादी नहि होइतै सबटा मेकअप कऽ के कारी के गोर कऽ दै छै केना भों पिपनी सब उखाड़ि के एकदम उज्जर आब कऽ दै की छै करबही जा, बौआ की भेलै कथी बा देख देखी रहल छी हैया ये ले बाप रे बा एकर मुंह देखै छी तऽ हमरा आओर 80 मन के पानि पड़ि जाय 80 मन के पानि पड़ि मर तऽ एकर फसरी लगा के हम मरि जेती मरि जेती हे। फसरी लगा कऽ तोँ जे जाहि दिन तोरा हम देखै लए गेल छलियह तऽ ताहि दिन तऽ तोरा मोछ नहि छलह ताहि दिन मोछ नहि छलह आब केना मोछ भऽ गेला आँय लोक जे अखन तऽ गामके बहुत आदमी देखबो नहि केलकह लोकसभ जे देखतह तऽ की कहतै आँय देखथिन बाबू हमरा ने पहिलिएसँ मोछ होइ छलै लेकिन बियाह समयमे मोछके हम छील लेने रही सफा चट लगा कऽ बुझलियै तें दुआरे नहि बुझाइ छलै हम कथी बुझिए आब आँय? धीरे धीरे सब बढ़ि गेलै केलहा हन मोछ वाली कनिया तऽ तू रख हम एकरा नहि रखबै हम जा, पत्नी के हट, दर्जा कहियो नहि एकरा दऽ जा। सकै छी बाबूजी किया रखथिन अहाँ हमर सिया छियै ने चलियो जे। हट, हम तोरा रखियो हम तोरा रखियो देख हम तोरा रखियो हम तोरा नहीं कथी ला मारै छी ई मोछ वाली मुगी मर्दानी मुगी के हम रखियो हम मुँह कान वाली के हम रखी हैं बाप रे बाप। मोचे ने भऽ गेलै आँय? हाँ गे। आब तऽ सब चीज चिकनी छै हाँ सब कुछ चिकन छौ भैंसी जना लगै छ तू करी छ तोहर मुँह मुँह लगौ चोखा जेहन आँख लगौ डोका जेहन नाक में छौ बड़का भूत तेहन हरा संग तो हमरा कपार में बथायल छै आ बात करै छै आँय मोछ वाली गे हम कह देलिया ना कानिया बाबू हाँ। बियाह केलहँ हन तू रखबहो तू एकर भरपाई करबह हम एकरा तर नहि उठबै नहि बैठबै नहि सुतबै कोनो चीज एकरा साथ हे नहि करबै बौआ सुन ना आब तऽ जे हेबाक छलै बियाह जीवन मे एके बेर होइ छै हाँ, तऽ की? आब कोनो डॉक्टर ताक्टर से अथी कऽ कऽ हम्म। हाँ आ दवाई दारू करा दी से नहि हम करे वाला बेटा छियै हम नहि करबै डॉक्टर लग जायके कोन जरूरी छै उहे चाही लेजर आनि देतै आ चाही सफा चट आनि देतै फेर सबके साफ करि देतै हाँ हाँ कैला नहि कैला हाँ, नहि ठीके कहै तऽ बुढ़बे के कही है कैला नहि तऽ अथी चुट्टा लऽ लीहा आ ओकरे एक एकटा के एक एकटा के मोछ के उखाड़ते रहे बैठल बैठल ओनाहिते तोरा काम काज है नहीं हम पुतोह हेतै हम नहीं कोई बात नहीं कोई बात नहीं दोसर के जे पाई देबै तऽ पाई बचि जेतै दूगो रुपया ने करत रह करत रह लेकिन हम एकरा नहीं रखबै नहीं कोनो वैल्यू देबै रे मोछे भेलै रे बौआ रे मोछे बाकी तऽ जनानी छै ने रे कथी जनानी छै आ से हम देखे गेलै जनानी है कि की है सेहो नहि हम देखलियै एखन तक जखने हम सोहागरात गेली मनबै लए आ घूंघट उठेली देखली कि हमरा शक भऽ गेलै मौगी है कि मर्दाबा है से नहि जाने से हम मौगिए छियै आब से हम की जाने गेली ई मुँह से तऽ हमरा नहि बुझा रहल कि तू मौगी छै नहि। हैं? हमरा लगै छै तू मर्दाबा छै अहाँ हम मौगिए छियै हमरा ने एते एते एगो मोछ के पम्मी आबि गेलै रहए ने तऽ छील लेलियै रहए रे हाँ ताहि दिन से और नमहर हाँ तऽ नमहर मोछ बढ़िआँ आउ नमन नमन नहि होतौ तऽ दाढ़ियो बढ़ा लेते टाटा नीक रहतौ कनिया बाबूके फोन करहक हँ ओना तऽ हम फोन कऽ कऽ गप करबे करबै लेकिन कोनो बात छलैए आइ जे ई बुहा गिंजन भऽ रहल छ आँय देखऽ शादी बियाह जे छै ने गुड्डा गुड़ियाके खेल नहि होइ छै आँय जन्म जन्मान्तरके रिश्ता होइ छै कोनो एब यदि लड़कीमे रहए लड़कामे तऽ माय बापके छुपा कऽ बियाह नहि करऽके चाही आँय आइ भऽ गेला ने आइ छोड़ा हमरे कहैए हमही तऽ बियाह करेलियै आँय ताहि लऽ कऽ जेना हुअ तेना एहि चीजके खतम कर खतम कर नहि तऽ तोरो जीनाइ मुश्किल भऽ जेतऽ हमरो आँय ठीक। लोग सुनत की कहतै की कहबै लोकके हम की कहबै ठीक छै ठीक छै लोग पैसा खातिर गाँव छै केहन करी नहि करी दहेज खातिर बहूके कए देलकै छोड़ाके मोछ बाली केकरा घंटी बुढ़वा नहि छै हाँ से ओकरा मोछ वाली पुतोहु एलै मोछ वाली पुतोह एलै हँ मोछ छै कनियाके मौगी के कहीं मोछ भेलै हँ सुनने रह कहियो कहियो नहि देखने सुनलियै। रह आब सुनै छियै आगो पर आबि के जे मौगियो के मोछ होइ छै बड़ उ दूसै छलै लोकके घंटी बुढ़वा तऽ दूसरे कर छलै हाँ। ओकर बेटा खुद दूसै छलै लोकके आ बेटो खूब दुसै छलै आ अपना एलै मोछ बाली कनिया एते नीक मोछ छै भेलै नीक भेलै अनरी दुसलक बनरी के तकरा हाँ। हाथ के छेड़ छै तऽ ओ लोक के बड़ा दुसने घुरे छलै घरे घरे जाकऽ जेम्हरे देखै छलै तेम्हरे रस्ते पेरा दूरे दरवाजे हाँ दुनू बाप बेटा केहनो कनिया के दुसि दै छलै हाँ। हेले हमे जे करबै कनिया से ऊ कनिया कर आ एलै मोछ बाली कनिया बुढ़वा बोलत रहै छलै हम एहने कनिया आनब हम एहने पुतोह आनब पैसा पुतोह खातिर, आनब तऽ लोभ एकदम जे खातिर। खावे वाला ओ कनिया के- मांगलो के सएह कहै छलै हम कनिया आनबै हम अपन बौआ आनबै तऽ एकदम ओहि कनिया के सुन्दर। कोइ नहि पूछैत हेतै ने तऽ मूलका पैसा देलकै मूलका सामान देलकै ओहि लोभा जाकऽ कए लेलकै मोछ वाली उठा नीक छै लेलकै नीक छै नीक दुसने भेलै। लोक के नीक एतै जतेक के दुसने छलै ओते लोक दुसतै जते लोकके दुसना रहतै अपना भेल लोक भरि दुसबे ने गाम लोक करतै कहै छै कि मोछ वाली कनिया मोछ वाली कनिया बाप रे हम तऽ बूढ़ भेलियै आइए सुनै छियै मोछ वाली कनिया मौगीके मोछ हैं की करबै बियाह मे ने आँखि मे तऽ नहि पकड़ने छलै नहि देखने होतै जखन घर देखिया होले जाइ छै तखन ने लोक सुन देखै ने छै झाँपि तोपि देना हेतै दहेज बेसी देलकै रे सामान गमे हाँ तऽ तऽ- मोछे ने छै ओहो भऽ सकै है आ कटेनो हेतै मोछ कहूँ भरि तऽ भइए जाइ छै मोछ रहै छै पनुक गेल ओ लोभ से लालच से केने हेतै हँ हँ आमदनी खातिर केलकै हाँ, हाँ, वएह दुआरे जे केने बेसी देत घर भरि जायत तब आ मोछ वाली उठा कऽ लाभ कोइ बात लऽके नहि छै आब मिलतै ने मंगला चाहे घंटी बुढ़वा तब हमहूँ सब अन्ते दुसबै अन्ते हमहूँ हँसबै कहबै हमहूँ हँसबै हाँ तू देखैत हमरा ना देख के बड़ा रह दुसै बड़ हँसै लोकके छलै। दुसना रे अपना हमरा देखऽ केहन एलै हमरो दू साल के बर्थडे बाप रे बाप बड़ ऐठे के रखने छै ओन्ना के ओतनी रखने नहि छै अपना बेटाके घमंड कथी सब घमंड ठेल टूट जाइ छै रावण टूटि के गेल। गौरव केते टूटलै हाँ। देखलियै ने ओनाहिते आदमी के छै ले जा हमहूँ जाइ छी काम आइ काल्हि तऽ एक रति कटल फटल रहै छै तऽ लोक बियाह नहि करै छै कोनो जानि कऽ केलियै नहि बुझल छलै तऽ ए, यो मंगला बये बाप रे कतऽ चलि देने छियै ये कतऽ जेबै हँ हँ कने चलैए राम बाबूके ओहिठाम कने कहलहुँ की हँ बेटाके बियाह केलियै कए लाख टका देलक कते सामान देलक तऽ कहिया बियाह केलियै से आब कते पूछै छी। देने रहा बेटाके की बात से देखने नहि छलियै आँय ये मोछ वाली पुतोह जे केलिए है हैं कते देने रहा ये मुँह गलौना घुरेलिए तऽ तो कह की चाहै छ से हमरा कह कतौ ने भेटल ओ मोछ वाली उठा कऽ लावल ये ये सौंसे गाम के लोग कहै छै मंगला के बहू के मोछ छै घंटी पुतोह के हमरा एकटा कह आइ काल्हि लोकसभ बियाह करबाके लेल जे छै ने हँ कने मने जे हइ से हेर फेर करिते रहै छै हम जे बुझतियै तोही जेतही देखऽके लेल लड़की आ तो जे बुझती जे ई मोछवाली कनिआँ हेतै आँय एहि लड़कीके मोछ छै तऽ तू बियाह करितिही अरे हमरा तऽ चोरा नुका कऽ जाहि समय गेलियै देखै लए तहू दिनमे देखलियै एकदमसँ जे हइ से किछु नहि छलैए आँय आब चोरा नुका नहि कऽ ये ओहि पर किछो साइट लेना हेतै तऽ बुझा पड़ल हेतै चिकन आइ काल्हि विभिन्न किसिमके बात छै लड़की सबके तऽ एहिमे हमर कोन दोख आँय? आँय? आब तू बुझिए गेलही हँ आ की कहियौ हमरा घरमे तऽ बुझी अट्ठा बजर भऽ गेल छौ बेटा कहै छै हम रखबे नहि सुनू करब ओ पता भए गेल तब तऽ बड़ बढ़िआँ तऽ मरद छै मोछ हेतै आ जब पोती भए गेल आ ओहिना जे मोछ यऽ तब की करब तब की करब की कहली नहि नहि बुझलियै आब बात। जब पोती भए जायत हाँ। आ पोतियोके जे ओहिने मोछ माइए जकाँ यऽ तब तब केना करबै हे पोताके तऽ मरद छै भए हेतै तऽ हेतै भौजी एकटा बात कहियौ कहबी नहि ने ककरो नहि ककरो कहब। नहि, हमर शपथ खो ना नहि नहि क्रिया कथी लए खेबै नहि बाजबै कहू ने मंगला कहै छै कि हम आइ तक जे छै ओकरा सङ्गे सुतबे नहि केलियै हँ हमरा तऽ बुझले नहि अछि जे ओ मरद छै कि मौगी छै आ ठीके ओ मरद छी कि मौगी छी कि हिजड़ा छी कि नहि ई छी हमरो सब- अच्छा अहाँ कहू तऽ अहूँ बूढ़ भए गेलियै मोछ वाली मौगी देखने रहियै नहि। कहियो मोछ तऽ मरदेके होइ होइ छै छै। आब तऽ हमरो शक होइए कि कहीं हिजड़ा तिजड़ा तऽ नहि छै ए केना के बहन कए लेलियै ये हम नहि केलियै हमरा ये हमरा धोखा लोभा केलियै पैसा देला सामान देला नहि नहि अपने मने ओते सामान देलकै अपने मने सामान हम मुँह खोलतियै ओहिसँ पहिने जते चीज हमरा दिमागमे छलैया हँ तऽ ताहिसँ बढ़ि कऽ आब देलकै की चीज हम नहि कहलियै कि एकटा बेटी छै देलकै तऽ हम की कि करबै हिजड़नी छी कि हिजड़ा छी मरद छी कि की छी सुन गोर लगै छौ कतहु नहि बजियही नहि बाजब हम कह हमरा कोन जरूरी कोनो दवाइ तवाइ होइ छै एकर हमरा नहि था अब कोनो मौगी के मोछे ने भेल रहै जे हम बुझबै दवाई के बात अच्छा जो जो कोनो मौगी सबके मोछ रहै छै तब ने लोक सब दवाई बुझि दे गेलै, सब कोनो बुझि बात गेलै। बुझना रहै देखी ने हमरा बड्ड मारि कऽ मारै छै कहै छै मोछ वाली कनिया छै हम नहि रखबै एकरा ओकर हमर ससुर ने बहुते समझाबै छथिन बुझली तैयो ने बापोसँ झगड़ा करै छै हमरोसँ करैत रहै छै कहै छै घर छोड़ि कऽ भाग केना रोबै मैं तू ही कह ने बाबूजी कहै छलखिन हँ, अपना बाबूके फोन कऽ कऽ कहियौ केकरा से बतिया छै कनिया ठीक छै राख ने कहाँ ककरो से गाँव बतियाइ छलियै आ, तऽ मुँह केना झाँपै छियै नहि नहि मुँह केना झाँपै छियै बैठू ने बैठू ने देखियौ हम बैठे ला नहि एलियै हँ तऽ कथी लए एलियै अहाँके देखे दुआरे आयल छलियै तऽ मुँह केना झाँपै छियै हम एलियै मुँह देखला तऽ अहाँ मुँह झाँपै छियै नहि, नहि। मुँह झाँपने छियै कहै छियै मुँह झाँपबे नहि करै छियै नहि नहि दीदी एहन कोनो बात नहि छै कथी लए मुँह झाँपबै बुझियौ आइ कनि अहाँके मोछ भऽ गेल यऽ हाय के कहलक जे हमरा मोछ भऽ गेलै हन कथी लए हमरा मोछ हेतै ए तऽ ओ मोछे छै ने देखऽ सेहा पैर सेहा बात नहि कोइ कहलकै जे हमरा मोछ छै हमरा किया मोछ रहत आँय देखियौ हमरा सबके कहाँ छै ओना अहाँके कारी कारी मोछ यऽ ताहि दुआरे तऽ कहै छलै लोक सब जे ओ अथी मंगलाके कनियाके मोछ छै तऽ सौंसे गाँव मौगी सबके ने घरे बैठल हमरा घरके बात पता चलि जाइ छै हमरा मोछ छै हमरा मोछ छै आ मौगी सब जे अपने भूट छै से नहि कहै छै देखियौ आब भूट छै तऽ हमर से रखने छै अहाँके जे मोछ नहि नहि हमरा मोछ छै ने तऽ हमर से अहाँके से उठन के दो अइले हन जे ओतै रही है हमरा तऽ किया रहत निकाले तऽ ये मार पीट कऽ जे देखै तऽ छी अहाँ देखै लए आबै छी आज छोड़बै लए आयल नहि छली छी। हमरा किया मारत हमर से ससुर के मोछ- हमरो से देखै छी हमरा चौका चढ़ा के रानी बना के ससुर रखने से रखने है लेकिन से नहि रख पाबै भगला कि हम ए बुझलियै? जे से नहि बाजा हमरा अंगना में मोछ छै हमरा से रखने छै हमरा भारी लगै छै तोरा आँय? हमहूँ नहि मंगला के भारी लगै छलियै हमर से रखने छलै हमहूँ नहि घंटी कका के भारी लगै छलै हमर से रखने लबरी मौगी हमर कहाँ ससुर दिन रखने छलै। लबर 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 अनकर अंगना जा जा के कहीं नहि फोड़ कका मुँह छै झाँपै आइ हम किया झापब हम सब एहन केहन उताने भऽ कऽ चलै छी किया नहि किया चलब? झापब आँय? किया नहि चलब तऽ उताने भऽ? कोन हम ककरो चूल्ही में हाँ। मुँह दऽ एलियै की ककरो हरिया बर्तन में मुँह दऽ एलियै हम की आयल रहियै मुँह धैला चूल्ही में तऽ हम आयल रहियै मुँह धैला चूल्ही कहि देलियै ने हमरा अंगना से चलि जाओ चलि हम जाउ। लव लव तार छी तें नहि किछो कहै छी हाँ। नहि तऽ 2 साल 4 साल के जे बसल रहती रहे तखनी पट्टा कहाँ के छाती के मर्रा तोड़ कुछ कहै देती रहियै नहि करै तऽ से हमरा तऽ कहि नहि दुसै छलै से दुसै छलै अहाँके ससुर दुसै छलै तऽ हमहूँ नहि कुछ से कहै दुसै छलै, आब तऽ ससुर हमहूँ दुसै कहै वला भऽ गेलियै लोक हाँ तऽ की कहतै हाँ। लग के मोछ छिला लेबै स्नो पाउडर लगा लेबै हम तऽ चिक्कन भऽ जेबै हाँ, आ मौगी सब तऽ कोन किया चिक्कन नहि? भऽ जेतै दुइये चारि मौगी सब कोन नमहर के पाँच हाथ के भऽ जेतै फेर दुइये आँ? चारि दिन पर भऽ जेतै तैयो दुइये चारि तैयो दिन बास नहि तऽ हाँ तैयो तोरा बास सिया रहतौ मोछ छिलै ला हमर तोरा सिया रहतौ धोछिया तहिने गे हमरा अंगना में घुसि कऽ तब हमरा बेज्जत करैया सरकाइए दब लाजे जे छै मेन रोडसँ नहि जाइ छी बाधे बने काते काते निकलि जाइ छी चौक दिस हाँ हमरा के लाज होतै ए, बाप रे बा एहो कहीं सहिए कहलखिन काका के लोक के बड़ा दूसै छलखिन ना के हम चुनमुनिया छियै ने नहि अपन अच्छा अच्छा चौका होइ छै कनिया हाँ की हाल ठीक छै अपन हाल सुनाथिन ने की छै? अपनो ठीके ठाक छै हाँ अपन किया ने ठीक रहतन ओ तऽ अपना घर के आदमी छै ने हमरा कते दूसै छलखिन हमरा सैयो के कहै छलै हमरा कथी ससुरो के अपना कहै घर छलै, के हमरा बात छै? सास ननद सबके कहै छलै बुटिया कनिया बंठी कनिया आब अपना मोछ वाली कनिया अनलखिन तऽ कते नीक छै ओ बहुत सुन्दर लागै छै ने आब ने हमरा तऽ ओहो रखने छियै जे कोइ केमरो से नहि कुछ कहै छै हम तऽ लक्ष्मीनिये आयल छी आ हिनकर जे घरमे मोछ वाली एलनि तऽ आब केना थुरैया लागै छै आँय है, तऽ कोनो जानि बुझि कऽ हम केलियै आँय? जाने के लोभ से आ लालच कोनो से। कोनो जनानीके भऽ जाइ छै तऽ ओहिमे हँ ओ सभटा तऽ भगवानके देन छै हाँ ने तऽ हम भगवाने के देल ने छलियै हमरा कोनो आदमी बनेने छलै आँय? देखा कनिया ओ ओ डॉक्टर से बात केलिए डॉक्टर कहलकै या कि एगो क्रीम लगा दीजिएगा हाँ तो खत्म हो जाएगा हाँ हाँ। जनानियों को मोछ होता है हाँ तऽ ओ कोनो विशेष बात नहि छै आब छै तऽ ओ ना हाँ कोनो विशेष बात नहि छै ओ क्रीम लगा तऽ जिंदगी भर के लिए ओ हटिए जेतै ओ 6 महीना नहि 2 महीना नहि 3 महीना हेतै फेर ओनाहिते भऽ जेतै है तो फेर कह की ओनाहिते चाहे भऽ जेतै। कह की चाहे छ की आँय? चाहबै की चाहबै कोहे इएह तऽ बड़ा दूसै छलखिन बड़का मुँह लऽ कऽ हमरा सबके ताहि दुआरे बड़का हमरो मुँह सबके लऽ कऽ मुँह दूसै खाइ छै लए दूसै है तऽ तोरा मे हमरा पुतोह मे फरक छै कि नहि छै हँ, है से तऽ तो देखै छ हेतनी टा आ हमर पुतोह होते टा छै हँ, है ताहि दुआरे आर मोछे निकलि गेलै हमरा पुतोह के हेतनी है टा तऽ छै कोन तऽ हम तऽ बड़का बड़े बात रखने छै छियै। है कोनो हमरे पुतोह के मोछ निकलैया है कते जनानी एहन छै दुनिया मे जकरा छै सुनै छियै मोछ वाली कनिया है हम तऽ डॉक्टर से इलाज करेबै दवाइ दारू करेबै तऽ मोछ हटि जेतै हाँ। आ तोरा कतबो करतऽ ने सए रुपैआ कमा कमा कऽ डॉक्टर के पास एते एतेटा से एतेटा नहि हम हाँ तैयो हमरा कते मान होइ छै आ हिनकर तऽ कते थोड़े जानै मान छै। होइ छनि थोड़े से तऽ जानै बुझै छै, छै तऽ थोड़े उएह जे मान होइ हाँ, छै देखै भागला कि नहि देखै भागला केना करै जान हमरा देखै छथिन कि नहि ओ की बुझै छै छै इज्जत के इज्जत नहि बुझतै जान भगा देलिए चलि गेल होते घर से बाहर बाबू ओ बाबू बाबू की भेल अरे तोरी के तू घर में छेबे करी तऽ छेबे नहि करै छै तऽ कतऽ कतऽ तोरा हम कहले छजाय ले ना किया जेबै बियाह कऽ कऽ एलियनि कोनो भागि पड़ा कऽ नहि एलियै हन जे जखन अहाँ कहबै या तऽ अयबै आ जखन अहाँ कहबै चलि जाय लए तऽ चलि गई तऽ हम एक बेर कहले ना हमरा मोछ वाली मौगी नहीं चाही बुढ़वा रखल को बुढ़वा बियाह कल को तो बुढ़वा रखतो हमरा घर में तू नहीं रह बुढ़वा भाई से घर में रहबै किया जेबै बुढ़वा ऐ घर में चली तो ऐ घर में रही ऐ घर में रही ऐ घर में तू रही ऐ घर में रही गेला कि नहीं गेला निकल हमरा घर से हरा संग नहीं कही निकलबै। के गई मर्दनवी मौगी मोछ वाली गई हैं कनिको ला शर्म नहीं होय से के सामने मोछ लके हमरा मोछ रह के चाहे जे हम मोछ पर ताव दितिए ना तो मर्दबे के मोछ ने आ मौगी के मोछ तऽ भऽ गेलै तऽ हमर कोन कसूर छै हाँ नहीं हमर कसूर छै जान जे कऽ तोरा मोछ एहन मोछ वाली के हम कपार में साइट लेले हमर कसूर है तोहर थोड़ी कोनो कसूर हो हैं ताहि दुआरे सौंसे टोला में जाइ छै गाँव में जाइ छै बयान पर से ले जे हमरा बहू के मोछ छै ना हाँ, किया? अंगना तक मौगी सब ढुकै छै लड़ै किया ना उ त गायरो पर त मौगी सब आके हमरा त लोग सब चलहु ना दे गाय पड़ते तऽ सरका दबी सरका दै छी ही कहा सरका नहीं निकल तू हमरा घर से, चल। नहीं निकल जो तू हमरा घर से नहीं निकल देखबी ही निकला के नहीं निकल न हम एते देख ला ये त कपार फोड़ दो निकल तू हमरा घर से नहीं हम कतऽ तोरा हम देखे ला नहीं चाहै छु मोछ वाली मौगी तोरा हम देखे ला नहीं चाहै छी बाप रे लोग के बहु सबके देखै छियै कते सुंदर हमरा शौख लगैत रहैया जे काश हमरा ओहन बहु रहिता मोटरसाइकिल पर बैठा के भरि पजा के हमरा धेने रहती पीछे से तब चलैती बाजार हाट घुमैती मॉल घुमैती शॉपिंग करैती एकरा लऽ के हम कहबै ए, छुछुन्नी के छुछुन्नी के लऽ के कतऽ घुमे कतऽ घुमे छुछुन्नी के लऽ के कतऽ हम घुमे छुछुन्नी लऽ के कल मुँही के लऽ के ता मोछ छिलवा नहीं सकै हाँ छी। गे ऊपर से कारी चक्कर किया ऊपर से मोछ लगल छै क्रीम किन कान देबै तऽ उज्जर के मोछ डालमल छै। की की नहीं निकललन कोन कोन दवाई नहीं नहीं बौआ। निकललन सबके ई हमेशा जे छै से झगड़ा करैत रहै छै आब की करबिही ऐं आब तऽ जे कपार मे लिखा गेलौ से तऽ लिखा जाए ना त देख सिलेट पर पेंसिल से लिखे तऽ मेटा दे ने घसि दे तऽ पोतना से तेनाहिते ई लिखा गेलै तकरा हम मेटा देबै पोति देबै हम पोतना रे से बौआ, चूना ई से नहि मेटा मेटऽ वाला देबै छै। हम मेटा देबै हम एकरा नहि रखबै हमरा मोछ वाली मौगी नहि एक चाही आदमी कहलकै ये एकठाम डॉक्टर छै ओ जे इलाज कऽ देतै ने हम्म। तऽ सब दिन के लेल समाज हाँ तऽ रुपैआ तू दीह हद से देबै हाँ लेकिन हम नहि देबै एगो रुपैआ रे बौआ बड़ा मन करे जे एकटा पोता पोती हैत ने खेलै नहीं हमरा चाही धिया पुता के होते ओकरो मोछ निकलि जेतै आँय बेटा होते तऽ केनाहितो कऽ अथी होते आ बेटी होते तऽ मोछ एना। निकलि जेतै बाबू। देखिए हिया क्रीम आबै छै ने हाँ। आँय कीन के आनि देतै तऽ सब मोछ उख अथी भऽ जेतै उपड़ि जेतै आओर लगा लेबै क्रीम तऽ उज्जर नहि हम भऽ जेबै हाँ हाँ कैला सिआन कऽ देलक कोरिया चुने छै कैला ने कैला ने। बौआ खाली मार रे नहि मारही हे रे, कुही देबो हम कुही मोछ वाली तोरा कुही देबो रे, हम मारि तेरि हमरा जेतै। चिल्ला हने तू मरि तरि जेतै तऽ केस तेस कऽ देतौ तऽ दुनू बाप बेटाके जेल भऽ जेतौ कनि रुपैए खर्चा हेतै ने की करबिही सब भगवानके देन छै हाँ हाँ कैला ने कैला ने सब भगवान के देन छै तऽ भगवान के देन छै तऽ तू रख तू एकरा इलाज बारी कर जहिया एकर मोछ हटि जेतै पूरा सफा चट भऽ जेतै तहिया हम एकरा रखबै तब तक तू सम्हार एकरा पकड़ देख देख लऽ जा जो जो कोनो डॉक्टर तर लऽ जाके कोनो वैद्य तर लऽ जाके हॉस्पिटल लऽ जाके लऽ जा लेकिन हम एकरा नहि रखबै अहाँ लऽ जेबै हम किया हम जाइ छी से तऽ तोहू हमरा चल दोषी दोषी कराबै लए तोहू जाबो चल संग हम किया जाब लऽ जा तू एकरा साथे हम नहि जाय वाला बेटा छै जा कानिया की करबहक हँ कोनो मरद होइ छै बुझऽवला आ कोनो नहि बुझै छै देख बाबू तो हमरा जे तऽ कर्मे एक तऽ भए गलती गेलै। तो केलहक बुझलह तोहर माय बाप गलती केलक लेकिन गलती केलक तऽ आब हमरा घरके इज्जत छह आँय हमरो रास्तामे लोक नहि चलऽ दैए आ ककरो तोही यदि रहितहक ससुर या साउस रहितहक आँय आ एना भऽ जैतह तऽ तोरो तकलीफ होइतह आँय नहि तकलीफ तऽ होइतह बाबू मोछा भऽ गेलै तकर तऽ कोनो निदान हेतै ने हाँ तऽ आँय? निदान छै ने करतै कि नहि करतै कनि आ तब रुपैआ खाली खर्चा मारैया हेतै पिटैया कनि हमरा। रुपैआ खर्चा हेतै बाबूके कहक जे 10,000 रुपैआ पठा देता बुझलऽ। अखन तऽ हम चलि कऽ पहिने डॉक्टरसँ देखा दै छियै। चलऽ, कहलकै यऽ कि लेके आइए, हाँ ठीक हो जाएगा। तऽ चलऽ हमरा संगे, हम एक बेर देखा दै छियऽ। आ कहलकै 10-20 हजार रुपया लगेगा, ठीक हो जाएगा। चल।